नमस्कार, जय मिथिला। एगो अनुभव करियो कि एगो माचिस के तिल्ली में एते पावर छै कि एगो लोहा के जंग लगल नोट जे होय ये ओकरा खोल दे छै। ए माचिस के तिल्ली के पावर देखियो। हमर वीडियो बनवे के और कहे के मतलब ई ये कि एगो माचिस के तिल्ली में एते पावर छै त हम अहाँ त इंसान छिये। यदि जे चीज सोच लेबै, जे ठान लेबै ने, ओ चीज होनाइए छै, हर हालत में होनाइ छै। हमर वीडियो बनवे के और कहे के इहे मकसद ये कि अपना आप में सोचियो अहाँ कते स्ट्रांग छी। कखनो डिमोटिव नहीं हेबाक चाही। लाइफ में मोटिव ल के चलियो, बहुत आगा बढ़ब, बहुत किछ करब। कहे के तात्पर्य इएह ये कि एहि तिल्ली देखियो, ई छोट छिन तिल्ली जेकरा मनो मरोड़ देबै, तोड़ देबै, ओ तिल्ली एगो जंग लगल नोट के खोल दे रहल छै। त अहाँ हम जे छै से बहुत किछ खोल सकै छियै, बस हिम्मत लगन हेबाक चाही अपना आप में।